हाल से खबर दोस्त रे? ठीक छै, ठीक छै। कहलियै जितिया छी, बुझली? हँ हँ, किछो व्यवस्था तऽ करऽ पड़तै आइ। व्यवस्था ने। हाँ। उ ललिया मौगी नहि छौ? ए ओ, हँ हँ। ओहि टोल के। हँ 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 हँ। ओकरा झाँकि पर खाली खीरे खीरा छै। आ तू चल तऽ तोड़ लै छी। चारि चारि टा के तोड़बै। ए। माय के अथी में डाली में खीरो भए जे चढ़ेतै जितिया में। हँ हँ। ई बुढ़वा सुनि गेलै, चलो ने। बुढ़वा सुनि गेलै, चलो चलो। कहि ने दो ई। नहि कहते, बुढ़वा कान बहिर छै, कम सुनै छै। खीरा छै से, बाप रे बाप, हे एते एते खीरा छै रे। ओते एते खीरा छै। आ नहि जितिया में अगर तोड़ के लए गेलै हेतै बेचै ले तब तऽ दोसरे बात छै, बतियो ततियो हेबे करतै रे। बतियो तोड़ लेबै, चढ़ा चढ़बै के छै ने। हँ। आब किने ला जेबै, बड महग छै हम बाजार में। जेबो नहि, लेकिन आँय? हम जेबो नहि। तू पछा साइड में रहबा ने तू। सीआईडी में करबो ने, एक आदमी सीआईडी चाही ना। ए हाँ, सीआईडी तऽ चाही। आ तू छोट छी, झाँक तर माटि जेबी। आ देखियो तऽ कुकरारी पारी अहाँ। आ खूब के खेबो करबे नून लए कऽ। हाँ। आ सार के पूरा तोड़ि देबे। आ तोड़ लेके छै, छोड़े के नहि छै एबे। की काका, की हाल खबर? ठीक छै। कतऽ जाइ छै? आबै छी बुलि कऽ। कतऽ बुलै लए जाइ छै गुनहर? एने फुलवारी दिसन। आर तरीके तोरा दुनू टा खेल बेल बुझै छियै, कतऽ जाइ छै? हे, नहि जा, चल ने। आबै छी, जाना आराम करिह। जा जा, रोड छै, जा। ते जा। हमरो सबके तऽ कदी ह। बुढ़वा लेकिन की बाजले रे, हमरो दिह रे। बुझि गेल हेतै। अपना आर जे बुझै छै लफुआ लुचा आदमी छै। हाँ, जे ताहि चोरबै दुआरे। छै। हाँ। चल। हैया हैया हैया, देखियो देखियो, लटकल छै, छै नहि? ए खीरा छी। आँय? खीरो नहि चिन्है छी? ए, घीरा छी। हाँ, घेरा छी या ना। कते दूरा छै? ए? हाँ। छठ सिन्हा जी हो। लप सीना तोड़। छठ सिन्हा निकली हो। हाँ। अगल बगल लोग जाइत रहे छै, पकड़े अगर गेली तऽ फूसे चीज ला बदनाम भए जेबी बौआ, से कहि देलियौ। हेतै हेतै, नहि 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 पकड़े। एगो छै खीरा के झाँकि, बुझली? हाँ हाँ। ओहि तर में ढुक जा। हाँ। आ हम अगल बगल जे छै सीआईडी मारै छी, देखै छी ओतऽ से एक आदमी आबै छै केने। ए, हेतै, देखै छी देखै छी, मस्ती चलतै। जो। देखैत रहियो। कजरी। हाँ हाँ। जो इतना, बुझली? हाँ। तोड़ लिह, चला यह तब हमर है चोट ने। हेतै हेतै, तू देखैत रहियो। जल्दी जो, जल्दी या। हेतै हेतै, ले। छहौ। जितिया पबनीमे तऽ हिते प्रेमके बटैत बटैत हमरा खीरा लताम अथी भऽ जाइ। हे हे हे, क्या छै, क्या छै? हाय हाय, क्या छै रे, क्या छै? नहि कोइ किछो नहि, किछो। ओहि भीतरीमे घुस के की करै छलियै रे? नहि, कहीं देखै रे। छलियै। क्या छै, क्या छै? तू की नुकल छै रे? देखाबै छै कि देखबै छै? देखाबै छै कि नहि देखाबै? कपड़ा छै, कपड़ा छै। देखो। हौ कन्हर छै, हौ कन्हर छै, हौ और रामलाल भैया। ओए, हम कतऽ गेल रहियै रे? हम कतऽ छलियै रे? ए चोरबा छी रे। रुक रुक, आइ चोर नहि दम। की छौ, की छौ? निकाल। नहि किछो छै। निकाल। नहि। बुझ गेल, बुझ गेल। अरे बाप रे बाप रे, दाई रे दाई रे, हे रे, डालै छलै। एकर मतलब उ के छलुआ? रामलाल छलुआ। के छलुआ? रामलाल। रामलाल। ऐ तो दु तोही दुनू हमरा एमे सुड्डा करै छलियै, लऽ जाइ छलियै तोड़ तोड़ के? नहि, उ सब आँय? आबे हमरा कहै चल खीरा तोड़ै ला। तू का आई जितिया पबनी में जीत जीत वाहन के चढ़ावल ला खीरा लताम बाजार में कहै छी जे आग मोले बिका रहल छी। आँय, आ हम अपना खेती केने छी तैयो हमरा नहि अटैया, ने कोनो हित प्रेम के दै छी, ने हमरा अपना नाटि रहल है। आ तो सब चोरी चोरी करै छै, चोरी करै छै, चोरी करै छै। चल। कहलकै जितिया जितिया पाबनि छै, चल खीरा तोड़ि आब। तऽ मांग ने ने रहते तो हमरा से मन होइत तऽ दितियौ, ने तऽ नहि हम दितियौ। कहलियै मांग चल ले। चल, माता रे, बड़ गिर फाइन बनै छै। चल। चल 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 रे, चल चल, आइ तोरा बताबै छी। भाग गेलै रामलाल। आँय? भाग गेला ये, ओकरो सीधे सीधा ओकर छोड़ा वाला छी। हमरा छोड़ देलो। हाँ, तोरा तऽ तोरा पूजा कर, पूजा कर, चल। हमर महिमा से ना, हम तऽ पूजा करै। रुका ना। चल। पंकज रे, हाथ छोड़ा के भाग दे रे। आबा ना, आबा ना, बाप से भेंट करा दै छियो। आबा, चोरबा बनल बा सारा दुआरे। भाग गेलै हमरा। चोरिया करे जीवन चल जाता। ओ आबा ना रामलाल। महारानी के बल चल जेबे तो। चल ना पहिले। ओए, छोड़ा के चल। भाग ने मौगी, आ ना, छोड़ा के भाग। आ ना, चूल्ही में लगा दियो रे। आ लो बाबू, अगर माये। जनमेने छी आय त माता महारानी के डोला निकाला ने हिलुआ की भेलो रे मार लकौ रे चोरवा कही के लफुआ की लफंगा कर रे लकौ तोहर? हमरा बच्चा के रेवा आना एलिया मारे घर में झोली उठ गेल छौ तोरा ए मुंह सम्हार के गार पर न त हमहू ने फेर के दे छौ बुढ़िया उरी तोड़ के फेंक देबो फेंक के दे देबो। चोरवा बेटा जनमेले छै अपना घर में रखबे ने चोरवा बेटा। हाँ मैं कहे की जीत बहान के बोल दो देबो हाँ जी जीत बहन के बैल दऽ देबो हे बाप का देबो जितिया जितिया पबनी करै छै बेटा के बैल दिया लगे हाँ देखते इतना बाबा बतिया खीरा हमरा सुड्डा कऽ देने है चोरबा ए पीछे हमर ककरो एकटा खर चोरबै एकटा लत्ती फत्ती में ना, खर चोरबै बा हमरा फीता उतर गेल छै गांव में ककरो नहीं तोरा संग छिड़लियै के रहे रे रामलाल चलेगा वएह सीखे ने तऽ टुनकी वाला है जा वाला हमर बेटा ककरो एकटा चीज लत्ती फत्ती में कोनो नहि तोड़ै छै ओ। एकटा लत्ता तऽ ककरो तोड़बे नहि करै छै साथे जे रहतै तऽ ओकरा राजा हरिश्चंद्र नहि कहतै नहि एकरे कहतै। धलिया गोतर मचान चोरबा बनोलबा रे हैं आ हमरा पर जे उठै छै हमरा पर बुढ़िया जा लत्ती फत्ती के चोरी करै छौ आ इएह सीखने काल जे डाका मारतौ ककरो घर में तऽ जेल में देखिए हथकड़ी लागि जेतौ कहियो सूली पर लटक जेतौ उ बुझली आ तो भिखाइन जकाँ ओहि थाना के गेट पर जेल के गेट पर नहीं भिखाइन जकाँ कन ले तऽ नाम याद रखिए तो हमर कैला से लिख लिए तो हमर नाम बुझले कथी लए गेलियै ओकरा छुबै लए हम नहीं गेलियै ई खाली ओहि रामलाल ओहि बकलेलहा के काम छियै एकरा ले गेलै सीखे आ पढ़े के तब तोहर तोड़ लेलकै कनिया ओना नहि बजा आब जानि कऽ तोड़ि लेलकै गलती भए गेलै बात तू सहिए कहलह सबटा बात तू जा एकरा आइ मन ठीक कए देबै एकरा हम आइ से एकरा हम लोक के चीज चोरबै लए छुबै लए एकरा हम आइ दालक कर सैर देबै एकरा बड मारल को क्या करी तू पहिले वाला हम दैया जे अनेरुआ सब किछु लगा दै छलैया लोक थल्ला रे अल्ला रे आ कहै छै घिना के फड़ि जाइ छलैया पाइ लगै छै पाइ खेती करऽ मे माय खीरा मंगा देना को हाँ, तऽ एक खीरा पैसा खीरा तोरा देबौ नहि नहि तो खैहे तोही जो सौ रुपैआ कहै छी जे आदमी अथी हटिया पर लूट भऽ रहल छै हम कहलियै लऽ जाइ हम छी तऽ नहि ने सिखेलियै, ये बारे हमरा। जितिया के दिन में ककरो कुछो छोड़ खीरा कहै छी चोर चोर मौसियाउत भाई कनि हाँ? नहि बाजऽ चोर चोर मौसियाउत भाई मैं ककरो खेती करऽ में जेना पाइए नहि लगै छै लोक हम बजवा नहि करै रे छै आ चूड़ी में लगा दियौ एकरा देखली आ चूड़ी में लगा दियौ सारा। कनिया इएह लए गेल रहे एकरा है गेला ना लगेला अहिना कोनो लऽ जतै बाप रे कते आब जानि कऽ धिया पुता तोड़ि लेलकै आब नहि जेता हे हमही गोर लगै छै एहि जितिया के दिन में एगो कहै छै बतिया तऽ अटबे न कर रहल छी हाथ पर आ की कहै छै चोरवा तू की सोचलही कि 10 टा तोड़ लेबै तऽ 1000 रुपया छापि लेबै रे चल खा। आ तोरा ढोइ के आइ पानी अबो जाय हम लो उल्हन दै लए आबैया पानी जा रे बैठ जा, बैठ बैठ के कते बात हमरा मौगी कहि के गेलै बैठ बैठ एने सुन तऽ फर कहियो जबी ककरो खीरा लताम कुछो तोड़ेला नहीं जेबो आँय? नहीं जेबो सुन हम मरियो जाब मैं छौ ना हाँ हाँ हम तोरा ज्ञान दए के जेबै आइ दिन से तू ककरो चोरी नहि करिह ककरो मार काट नहि करिह केहन का मारलको मुँह कान फुला देलको हैं कामे के खैह अपना घर में नूने रोटी खैह अंगना एलै उल्हन देलै एक सौ शराब देलै ये जितिया के बोलि देबै हैं रे जे जनमेलकै से बड़ा कठिन से पड़ोसनी कहलकै ये बेंगवा बेटी हैं फेर दिन से एहन काम करबही नहीं करबै एहन काम काम पकड़। एहन से नहीं करबै ककरो एकटा खर नहि उठाबिह नहीं उठेबै आ कोई हमरा अंगना उल्हन देले नहीं आब नहीं हेतै आब गलती भऽ गेल आब नहि ककरो किछो छुबै दुश्मन सब नहीं तन दर्शक भी नमस्कार देखियौ अपना अपना घरमे सब अपन अपना धिया पुताके सिखाबू पढ़ाबू नीक बात नीक से ओकरा शिक्षा दियौ आँय नहि तऽ हमरे एकरे जकाँ नहि चोर बांगल जकाँ जे तऽ कोइ मारै छै कोइ पीटै छै ई काम सब अपना अपना धिया पुताके नीक लाइन पर ढंग पर नीक बुद्धिसँ चलऽ जे ककरो एकटा खर कहियो नहि छुबै लए नमस्कार।